जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन पंडौलमे छी, पंडौलके भवानीपुरमे, और एतऽ एमएलसी के जे प्रत्याशी छथि, एमएलसी एनडीए एमएलसी प्रत्याशी विनोद कुमार सिंह जी के आशीर्वाद समारोह चलि रहल छनि और बहुत रास पंचायत के मुखिया जनप्रतिनिधि सब एतऽ आयल छथि, अपन पूरा समर्थन हुनका दऽ रहल छथिन। ताहिमे हमरा सब संगे एखन सरिसब पाही पश्चिमी के पूर्व मुखिया राम बहादुर चौधरी छथि, हुनकासँ बात करब आओर जानब जे कोन तरह अपन समर्थन ओ सब विनोद कुमार सिंह के दऽ रहल छथिन। मिथिला मिरर में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। केना देख रहल छी आबऽ वाला चुनाव के और कतेक समर्थन अहाँ सबके छै विनोद कुमार सिंह के? विनोद कुमार सिंह एनडीए के उम्मीदवार छथि और एनडीए के नीचा से ऊपर तक सरकार छै और नीतीश कुमार जी पंचायत प्रतिनिधिके लेल क्रमशः धीरे धीरे बहुत किछु सोचलखिन हँ, आगुओ सोचथिन। तैँ हमरा विश्वास अछि जे आम जे वार्ड सदस्य, जिला परिषद मुखिया, पंचायत समिति निश्चित रूपसँ पहिल वरीय मतदाता विनोद सिंहके नीतीश कुमार और नरेंद्र मोदीके नाम पर देमऽ जा रहल छै ने, भारी मतसँ जीत होमऽ जा रहल छै। तऽ बहुत रास प्रत्याशी छथिन मैदानमे, तऽ विनोद कुमार सिंहके कोन स्थान पर देख रहल छी? बहुत छथिन, ओ तऽ चुनाव छियै, भेनाइ छै, भेबे करतै। चूँकि एन डी ए के उम्मीदवार छथिन विनोद सिंह जी, ओहि दुआरे निश्चित रूपसँ जे जीतल मतदाता अथी एखुनका मतदाता जे छै प्रतिनिधिगण, ओ एन डी ए के बेसी जीतल छै आ निश्चित रूपसँ ओ अंतिम अंतिममे जाके एन डी ए के पक्षमे मतके विचार करथिन आओर मत देथिन, ई हमर विश्वास छै। आब हमरा सब संगे दैवट माधोपुर पूर्वी के मुखिया जे जी छथि, हम हुनकासँ बात करब। हम दैवतपुर माधोपुर पूर्वी के मुखिया लाल बहादुर यादव। तऽ अहाँ सबके जाहि तरह जुटान छै एतऽ एखन एहि आशीर्वाद समारोहमे विनोद कुमार सिंहके, तऽ कोन तरह समर्थन दऽ रहल छियै अहाँ सब? हमरा तरफसँ पूर्ण समर्थन छै। हम आशा करै छी कि विनोद जी जीतता, तखने हमरा सबके आवाज जे छै से आगे लऽ जेता। ताहि दुआरे हमसब पूरा अपन वार्ड सदस्य समिति सबके सहित हमसब हिनका निश्चित रूपसँ प्रथम वरीयताके मत दऽ के हिनका आगे भेजऽके काम करब। औरो प्रत्याशी सब छथिन, ताहिमे कतऽ देख रहल छियनि विनोद कुमार सिंह के? नहि, विनोद जीके तऽ सबसँ आगाँ देख रहल छी, एहिमे कतहु हँ प्रथम नम्बर पर देख रहल छी। चलै छी, किछु आओर जनप्रतिनिधि सब छथि, हुनका सबसँ बात करब आओर जानब जे हुनकर सबके की कहनाम छै चुनावके लऽ कऽ। आब हमरा सब संगे एखन भोर पंचायतके मुखिया दिलीप कुमार झा छथि, हम हुनकासँ बात करब। मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत है मुखिया जी। धन्यवाद। इतना समर्थन में आयल छियै ने, आशीर्वाद समारोह में एलियै विनोद कुमार सिंह जी के, तऽ कोन तरह देख रहल छियै एम एल सी चुनाव के? आगामी जे एम एल सी चुनाव छै तकरा कोन तरह देख रहल? देख रहल छियै जे हिनका यदि जितायल जाय तऽ ई हमरा सभक बातके ऊपर तक लऽ जाकऽ रखता आओर हमरा सबके जे समस्या अइ ओहि समस्याके निदान करता करेता। औरो सब प्रत्याशी सब छथिन, तऽ कोन स्थान पर देखै छियनि? प्रथम वरीयतामे तऽ प्रथम वरीयता। किछु आओर जनप्रतिनिधि सब एतऽ छथि, हम बात करब आओर परिचय ई सब अपने दऽ देता, कियाकि भिन्न भिन्न पंचायतके मुखिया सब आयल छथि तऽ ओ सब अपने परिचय दे। कनि अपन परिचय दैत। हम पंडौल पश्चिम पंचायतके मुखिया छी, हमर नाम अरुण कुमार पूर्वे भऽ गेल। एहि आशीर्वाद समारोहमे एलियै तऽ कोन रूपे देख रहल छी आओर विनोद कुमार सिंहके कोन जग स्थान पर देख रहल छी? लगभग लगैए कि विनोद कुमार सिंह जीत रहल छथि। जाहि ढङ्गके जनसैलाब देख रहल छी, जाहि ढङ्गके अपार समर्थन देख रहल छियै, जाहि ढङ्गके चारू बगलके माहौल देख रहल छियै, ओहिमे लागि रहल अइ कि ओ हुनकर जीत लगभग एगो फॉर्मेलिटी मात्र छै। हुनकर जीतके मोटा मोटी ओ जीत चुकल छथि, एहि ढङ्गके। अगर ई जीत कऽ जाइ छथि तऽ फेर कोन तरहक आशा अपने सब राखि रहल छियै? कोन तरहक आश छै जे ई जाकऽ ओतऽ विधान परिषदमे ई काज करता या फेर एहि तरहक सहयोग? देखियौ, जनप्रतिनिधिके जे समस्या छै ओ समस्या एहिसँ पूर्वोमे ओ उठेने छलथि, जिनकर प्रतिफल छै जे वार्ड सदस्य या मुखियाके जे छै से ओ किछु मतलब ओ वेतनमान किछु बढ़लै हुनकर ओहि ढङ्गसँ, तऽ अहू बेर जे छै से प्रयास करता, प्रयास करैत रहै छथि हमेशा। बहुत रास मुखिया आओर जनप्रतिनिधि सबसँ बात करलहुँ केलहुँ, हुनकर सबके राय जनलहुँ। आब हमरा सब सङ्गे भवानीपुरके मुखिया आओर एहि कार्यक्रमके संयोजक रुद्रकान्त झा छथि, हुनकासँ बात करब आओर जानब जे केना देख रहल छियै 4 तारीखके चुनाव छै आओर एम एल सी के प्रत्याशी एन डी ए के एम एल सी के प्रत्याशी छथि विनोद कुमार सिंह, तऽ हुनका कोन जगह पर देख रहल छियै? ई एन डी ए के जे प्रत्याशी छथि विनोद कुमार सिंह जी, तऽ हिनका एक तऽ सबसँ पहिले एन डी ए गठबन्धन हिनका टिकट देने छथिन आओर एन डी ए गठबन्धनके एखन नीचाँसँ ऊपर तक जे हमसभ देख रहल छियै जाहि ढङ्गसँ देश कोष चलि रहल छै, तऽ एहिठामक जनता हमसभ एन डी ए गठबन्धनसँ बहुत खुशी छी। आओर एहि दुआरे खुशी छी कि एन डी ए गठबन्धनमे वंशवाद नहि छै। ओ चाहे नरेन्द्र मोदी, माननीय नरेन्द्र मोदी जी छथिन, या योगी जी छथिन, या माननीय नीतीश कुमार जी छथिन, हिनका सबके देशेके प्रति, अपना राज्यके प्रति बहुत बेसी आकांक्षा छनि आ ओहि ढङ्गसँ ओसब लागल छथिन, मेहनत करै छथिन। आ ओहि पार्टीके कैंडिडेट, एन डी ए गठबन्धन कैंडिडेट विनोद कुमार सिंहके विधान परिषद चुनाव लड़ै लेल मधुबनी सीट देलखिन हेँ, तऽ हमहूँ सब एहिठामक पूरा जिलाके प्रतिनिधि पूरा अपना अपनीके एकत्रित छी जे 4 तारीख हेतै, एक एकटा वोट एन डी ए गठबन्धनके विनोद कुमार सिंह जीके हम भेटेतनि, एतऽ कतहु शंका नहि छै। आओर बहुत रास दल एहन छथिन जे हुनका सब ढेर पैसा कौड़ी अपन रखने छथिन, ओसब बहुत रंगक प्रलोभन दऽ रहल छथिन, हर प्रतिनिधिके प्रलोभन दै छथिन, कखनो किछु कखनो किछु कहै छथिन। जहन कि हमरो 2 ठामसँ प्रलोभन आबि गेल, तैँ जे ओसब बुझथिन जे हम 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 जाकऽ जे छै पैस कोनो चीज जाकऽ दऽ एलियनि हेँ आ 4 तारीखके जे वोट हेतै हमरा ओ लोकनि वोट देता, ओसब गलतफहमी छथि। एकोटा वोट नहि केओ जनप्रतिनिधि हुनका देतनि, एहि दुआरे नहि देतनि जे 2.5 साल कोरोना पीरियड बितलै आ एकोटा ई काला धनवला हमरा सबके कतहु पंचायतमे कोनो तरहक खोज पुछारी नहि करै लए एलथि। एखन ई ठकैके समय छै, तैँ ओ अपन काला धनके उजागर कऽ कऽ हमरा सबके किछु किछु दऽ कऽ चाहै छथि जे ई 4 तारीखवला हिनका सबके ठकी। लेकिन एहिठामक जनप्रतिनिधि, ई मिथिलाञ्चलके एहिठाम जनप्रतिनिधि सब बुधिगर ओहि ढङ्गक छथिन जे हमर देश कोष कोना चलत ओहि ढङ्गसँ 4 तारीखके सब गोटे एकमत भऽ कऽ विनोद कुमार सिंह जीके एन डी ए के वोट करतनि। ओ अपनाके बुझै छथिन जे चॉकलेट बिस्कुट हम बाँटि रहल छी आओर एहिपर ठकि लेबै, ओ सब खुद ठका रहल छथि। नरेन्द्र मोदीके स्कीम आओर योजनाके हमसब सङ्ग दै छियै, हुनकर काला धन कोनो ढङ्गसँ निकलनि, कोनो ढङ्गसँ जनतामे प्राप्ति होइ। अहाँके दलान पर आइ जनप्रतिनिधि सबके पूरा जुटान छलैए, तऽ बहुत भारी संख्यामे एतऽ जनप्रतिनिधि सब आयल छलै, तऽ की लागै छै अहींटा या फेर बाकी सब जते जनप्रतिनिधि आयल छथिन सब एक तरफा जे छै विनोद कुमार सिंह के देख रहल? अहाँ एखन चॉकलेट बिस्कुटके लाइनमे तऽ सब सबठाम लागि जाइ छथिन, लेकिन सब गोटेके हमरा सबके आपसीमे आब मोबाइलके युग जमाना छै, सारा सिस्टम सही छै। 4 तारीखके जहन वोट हेतै आ जहन बक्सा खुलतै तखन अहाँके सब गोटेके अनुभव भऽ जेतनि जे एन डी ए के गठबन्धनमे सारा देश प्रदेश बिहार सारा एन डी ए गठबन्धनमे छै आ सारा वोट विनोद कुमार सिंह जीके छियनि। आओर ओहिनो एहिसँ पहिलैयो जे विनोद कुमार सिंह जी छलखिन तऽ पहिले एहिसँ पहिले आब तारीख ओतेक याद नहि अइ, हमर भाइ साहब मुखिया छलखिन आ 2 बेरसँ हमहूँ भऽ रहल छी, तऽ हमर भाइ साहब मुखिया छलखिन तऽ ओ देखै छलियै वार्ड सदस्य सबके कहै छलखिन जे तू मीटिंगमे जेबही तऽ तोरा 20 रुपैआ भेटेतौ। एहि ढङ्गक जनप्रतिनिधिके महत्व छलै। लेकिन एन डी ए के सरकारमे विनोद कुमार जी एम एल सी भेलखिन आओर ओ एहि बातके एकटा भत्ताके रूपमे कायम करबेलखिन आओर कायम करेलाके बाद ओहि ढङ्गसँ भत्ता भेटाइत रहलै। आओर 6 वर्षमे जे हमर एम एल सी छलाह आइ तक कहियो कोनो बात अगर हमर सबवला रखने होथि कहियो आइ तक पेपर पत्रिका मोबाइल पर नहि देखलियनि। तऽ ताहि दुआरे फेर विनोद कुमार सिंहके अगर एन डी ए टिकट देलकनि हेँ आ हिनका टिकट लेला ताहिसँ पहिले मुख्यमंत्रीके धक्का देनाइ शुरू कऽ देलखिन जे जहिना जीत कऽ एम पी अबै छै, एम एल ए अबै छै, तहिना हमर प्रतिनिधि जीत कऽ अबैए, ताहि दुआरे एहि बातपर पुनः विचार कयल जाय। तऽ नीतीश कुमार जी हिनका ओहि ढङ्गसँ आश्वासन देने छथिन, चुनाव हुअ दियौ, अहाँके जे बात अइ ओहि बातके हम पालन करब। ताहि दुआरे हम सब जनप्रतिनिधि आओर एखन अगर बुझाइए कने 19-20, एकोटा 19-20 नहि रहथिन आओर सब गोटे अपन अपन परिवार चलबै छथिन, अपना बुद्धिसँ चलबै छथिन, वोट करथिन अपना बुद्धिसँ करथिन, केओ गोटे किनको सिखेथिन आ बिस्कुट चॉकलेट देथिन ताहिसँ ओहि पक्षमे वोट केओ गोटे नहि करथिन। हम एन डी ए के सरकारमे एखन प्रति महीना सब परिवार एहन छथिन जे ककरो 30 तारीखके 2000के राशन भेटै छै, ककरो 1000के राशन भेटै छै आ ओहि अपन चीजके अपनेसँ बिहारवासी हमसब खतम नहि करब। एन डी ए गठबन्धनके ऊपरसँ नीचाँ तक प्रशासन छै, ओहिमे जे ई हमर विधान परिषद जीत कऽ जेता तऽ हमरा जिलाके हमरा देश कोषके विकास हैत। आओर केओ जे निर्दलीयसँ आयल छथि, ई बिना टिकटके लोक छथि, ई बिना टिकटमे जहन छलाह तहन तऽ एकलन बजला नहि, आ बिना टिकटके लोकसब ई सत्ता दलमे जाकऽ की करथिन? केवल ईसभ अपन काला धन छुपाबैके लेल, अपन गाड़ीमे नेम प्लेट लगाबऽके लेल जे काला धन हमर बाँचल रहत, ताहि दुआरे ईसभ अपन धन लुटबै छथि। लेकिन हमसभ प्रतिनिधि अपना बुद्धि विवेकसँ वोट करब। 4 तारीख एतै, 7 तारीखके बक्सा खुजतै, सबके अपन अपन अनुभव भऽ जेतनि। भवानीपुर पंचायत के मुखिया रुद्रकांत झा, हमसब पंचायत चुनाव में बहुत रास पंचायत गेलहुँ, ताहिमे बहुत कम चिन्हित पंचायत जतऽ मुखिया जी के प्रति जनता के मन में सद्भावना रहै, ताहिमे सँ एकटा ई मुखिया जरूर छलथि हेँ जिनका ओतुका जनता ई जरूर कहै छलनि हेँ जे ओ नीक मुखिया छथि। तऽ अहिना जे देख रहल छी अहाँसब जे हमसब एम एल सी के चुनाव छै आओर लगातार हमसब कवरेजमे लागल छी। जे अलग अलग प्रत्याशी मैदानमे छथि सब सक्षम रूपे अपन दावेदारी दऽ रहल छथि। आब ई तऽ 4 तारीखके है फाइनल हेतै जे विधान परिषदमे के सदस्य बनि कऽ जेता आओर जनप्रतिनिधि सबके प्रतिनिधित्व के करता। ताबे धरि हमरा सब संगे अहिना बनल रहू। हमसब एहि चुनावसँ जुड़ल बा अन्य सब खबर अपने लोकनि धरि पहुँचाबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, पंडौल, मधुबनी।